शादी में आके ना बहुत बड़ा गलती कर दिए हैं। साला आज यार मूड नहीं बन रहा है हमको। वो तो तभी से मैं सोच रही हूँ, ठीक है, पूरा दिमाग खराब हो गया, टेंशन से पागल हो गए। तो यहाँ पे ये तो ये बियर भी नहीं मिलता है, हम सब पूरा पता करवाए हैं। और ये शादी में आके हम सोच रहे कब ये शादी खत्म हो कि यहाँ से भागे। हमको यहाँ पे इतना रहने का मन नहीं कर रहा है। हाँ इसका भांज करो ना। हाँ, कहीं खोजते हैं, चलो ना, बाजार है कहीं ना कहीं तो मिल ही जाएगा ना। नहीं तो ऐसा करते हैं, हाँ। आगे चलते हैं। हाँ। कोई अगर मिले तो उससे पूछ लेंगे, ठीक है? शर्माना उर्माना नहीं है। हम लोग तो दिल्ली में रोड पे चलते चलते सिगरेट जिस पीते चीज हैं, के लिए रह बियर नहीं पीते सकते हैं। हैं। ए, सुनो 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 हाँ सुनो, बोलिए। इधर सुनो ना। हाँ। एक बात पूछे। हाँ बोलिए। यहाँ पर खाने उने को कुछ मिलता पीने को नहीं? इधर तो नहीं मिलता है, बाजार में मिलता है। हाँ, वो सब नहीं। तो ये मिलता है? नहीं, यहाँ ये नहीं मिलता है, बंद है बिहार तो में। यहाँ क्या मिलता है? ये क्या मिलता है यहाँ पे? दूसरा चीज मिलता है। क्या? दूसरा चीज? साड़ी। तारी। हाँ। वैसे ही लगता है। उसमें हाँ, मूड वैसे फ्रेश ही। हो जाएगा। हो जाएगा। कहाँ पे मिलता है बाबू, बता दो ना जरा। एगो मंगला तारी वाला है। हाँ। वहीं पे मिलता है, आगे जाके। हाँ। दैना में है। थोड़ा हाँ, आप मिल दिखा दीजिए ना, नहीं तो फिर नहीं मिलेगा तो हम लोग बहुत ज्यादा टेंशन में आ छोड़ो गए ना हैं। ये कोई अरे काम, दिखा देगा। कोई काम आगे उमसे- जाइएगा ना थोड़ा, काम उमसे तो दैना में है। अच्छा सुनो ना, इसमें एड्रेस उड्रेस दे दो तो। ठीक है, हम दे देते हैं। पता है आप पी के हाँ, लीजिए, मजे डाल करेंगे। दिए हैं। मिलेगा तब ना। मिल जाएगा। सिर्फ यहाँ पर ताड़ी मिलता है? हाँ, तारी और मिलता है। दारू दारू नहीं मिलता है? बियर नहीं, भी? दारू नहीं मिलता है यहाँ पे। बियर भी नहीं? नहीं, वो सब कुछ नहीं। अच्छा ये बताओ, कैसा दारू है? क्यों नहीं मिलता है यहाँ पे? यहाँ पे बिहार में बंद है, सो नहीं पता है। पता तो वो नहीं था उतना, अगर उतना पता होता तो हम यहाँ बिहार में लेके मना आते, भी साथ आते। में लेके ही आते हैं। साथ में लेके नहीं आइएगा पता तो था। पकड़ एक लेता काम हूँ। कीजिए ना, अगर आपको थोड़ा भी 5 मिनट भी फुर्सत है तो उसको वो क्या बोले आप, मंगला? हाँ। उसको घर तो बता दीजिए ना कहाँ पर है। चलो ना। चलिए ना हमको नहीं, थोड़ा मेरे दिखा- पास टाइम नहीं है उतना। नहीं है? नहीं, मेरे पास टाइम नहीं है, हम जा रहे हैं। ठीक है, चलो, वो चले गए तो अपना दोनों लोग खोज लेंगे। यार वहाँ पे तो पिज्जा खाने को मिलता था, पिज्जा छोड़ो, अरे नहीं मिलेगा दारू तो क्या मिलता करें? था। चलो ना, खोज देंगे। दारू के बिना हम रह नहीं सकते। मैं हूँ मंगला तारी वाला, मैं हूँ मंगला तारी वाला, मेरा बाप था समोसा वाला, मेरा बाप था कचरी वाला, मैं हूँ मंगला तारी वाला, मैं हूँ मंगला तारी वाला। अखन तक एकोटा ग्राहक सब नहि एलै हन। कोन सैया डाही बेटवा डाही के नजर गुजर लागि गेलै से नहि जानि। लोक सब हमरा देखे नहि चाहै है, चाहे कि मंगला एकदम धरती के नीचा दबल रहे, दबल रहे। और के 2 मंजिला कोठा है, 3 मंजिला कोठा है, तऽ देखे कहाँ हमरा झड़क मारे है। आ 2 रुपया के तार खजूर जे हम चढ़ै छी, बेचै छी आ घर चलाबै छी, ताहि लए लोक सबके टीस मारैत रहै है, टीस मारैत रहै लोक सबके। सुनो सुनो सुनो, मंगला तारी वाला किधर है? मंगला तारी वाला? हाँ। हम ही ना छियै मंगला तारी वाला। आँखि खा के आँखि के पटन बढ़ल है आँखि में। अच्छा आप ही है? हाँ। उसके पता नहीं था ना, तो इसलिए तो पूछ ऐसे रहे क्यों थे। बोल रहे हैं, हैं? बाप रे बाप। ए, ई हमर गद्दी है, गद्दी। जूता खोल के बैसू यहाँ, चप्पल खोल के बैसब, गद्दी है, गद्दी पर यहाँ ओना पर- बैसल जाइए। क्या मिलता है? यहाँ पर तारी मिले है। अच्छा। बुझलिए, तार यहाँ के, सुनिए ना, खजूर के। हाँ हाँ, बियर उयर नहीं रखते हैं, सिर्फ तारी ना। रखते हैं। यहाँ पर जो है अपना यहाँ हाँ। दारू शराब बंद है, सिर्फ तारी चले, वो सुनिए ना। नीर के तौर पर। सुनिए ना, डबल ट्रिपल पैसा दे देंगे, लेकिन हमको दारू का जुगाड़ हाँ, कर है? दीजिए। हमको जेल जाना है, हमको जेल जाना है, तुरंत पुलिस पकड़ लेगा, हाथ कड़ी धरा देगा हाथ में। कैसे देखेगा जानेगा तब ना। नहीं, ये सब काम हम नहीं करते हैं। 2 रुपया कम कमाते हैं, लेकिन अपना बिजनेस ठीक है, तारी बेचते हैं, घर परिवार चलाते हैं। इसमें जो है ना, ये पीने के बाद में मतलब दारू तारी बियर जो होता है उसमें मूड ज्यादा फ्रेश हो जाता है, इसमें होगा? इसमें भी होता है, जब ये 2 गिलास मारेगी ना, हाँ। उसके बाद जो अपने मिजाज हरियर हो जाएगा, नशा भी लगने झूमने लगेगा। फ्रेंड झूम बराबर झूम शराबी, झूम बराबर झूम झूम। एक काम करो ना, यही हाँ। पी लो। आ क्या करेंगे, दारू तो मिलता ही नहीं है। हाँ। ये इनको भी बोल रहे हैं तो ये कोई जुगाड़ नहीं कर पा रहे हैं, तो यही पी के देखते हैं, हैं? हाँ। तभी तो हम पिए नहीं है। हाँ। बैठो ना, पलथी मार के बैठो, चप्पल खोलो, पलथी मार के बैठो। बैठ जाओ। ठीक है। बैठ जाओ, बैठ जाओ। कहाँ सब, कहाँ से अहाँ सब एलिए हन? दिल्ली से आए हैं। हम लोग दिल्ली से। आए हैं। केकरा यहाँ एलिए हन? घंटी को पहचानते हैं? वो मेरा डैडी है। ओ। हाँ। अहाँ सबके बाप भेलु घंटी? हाँ, बुढ़बा? हाँ। हाँ, ओहि टोला कर घर है कन। पहचानै छियै। ए, सुनिए ना, मेरे डैडी को कुछ मत बोलिएगा, ठीक है? हम लोग शादी में आए, वो लोग शादी में लगा हुआ है, हम लोग दोनों मिल के चुपके से निकल आए। ए, कते दिल के बात कह दिली। अरे, शादी बियाह रहै चाहे बर्थडे रहै चाहे छठियार है, जब तक इंसान के मूड नहीं बनी है तब तक तो नाचे के मने नहीं करत, आ तैयो गांव घर के लोग सब जबरदस्ती हाथ पकड़ पकड़ के लेकिन घींचे। गांव घर में वो नहीं, ऐसा ऐसा नहीं समझते हैं ना। बाजार के बाजार में कुछ अलग माहौल होता है, गांव घर में अलग माहौल होता है। वहाँ हाँ, पे हाँ। दिल्ली में तुरंत आगे बढ़ो, गेटे गेटे पे दारू मिलता है, बोतल के बोतल। दिन भर में कई गो बोतल पी जाते थे, रात होते होते कई गो बोतल दारू के पी जाते थे। यहाँ पे जब से आए ना, मुर्गी जैसे छटपटाते हैं, मुर्गी बिल्ली जैसे। अरे, वहाँ पर फ्री है ना, वहाँ पर तो एक पर एक फ्री है, लेकिन यहाँ पर ये सब नहीं चले है। अच्छा, कहू ना, के ना एक बोतल चाही कि एक गिलास चाही कि एक लवनी चाही? जितना पिलाने का है पिलाइए, पहले गिलास में डाल के दीजिए। हम लोग अच्छा पी के लगेंगे तो बोतल अच्छा भी लेके लगता है, चले बोतल भी लेके जाएंगे। बोतल काहे लेकर जाएगी? बोतल काहे? जितना मन है उतना बैठ करके पी। अच्छा लगेगा तो हम लोग लेके चले जाएंगे। सुनिए ना, आप भी पीजिए ना। नहीं नहीं। पी लीजिए ना, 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 ना। तन के पी लीजिए। घाटा नहीं लगेगा, उसका भी पैसा हम हम लोग बिल भर नहीं। देंगे। ज्यादा ज्यादा हम नहीं पिए छियै, हम नहीं पिए थोड़ा छियै। पी लीजिए ना, हम लोग इतना रिक्वेस्ट कर रहे हैं तो आप हम पी नहीं सुबह रहे। के जे है ने खाली पेट में जे है पी लेली, तकर बाद हम नहीं पिए छियै ओते ओते। सुनिए तो, इसका कोई फायदा है? ए, एक नंबर फायदा। खाली पेट में जे सुबह सुबह ताजा वाला पीबै तऽ एकदम जूस के काज करे, जूस के। पेट एकदम साफ रखत, गैस नहीं बनत। वाओ! आओ दीदी, ये तो ये तो वेरी बहुत अच्छा टेस्टी है। है। हाँ, बहुत अच्छा वाह, है ये। मजा आ गया। स्वाद अलग लागि रहल है ना? हाँ, स्वाद नहीं, दारू बियर से भी फेल बहुत है। आगे। हाँ, हाँ, हाँ। एक एक ये तो गिलास लग तऽ रहा है मारबै। जैसे बियर नहीं लगता है, उससे थोड़ा अच्छा लग रहा है बियर से। थोड़ा नहीं, बहुत ज्यादा अच्छा है। मतलब मिक्स है तो लगता है बहुत पियू very ना। good। पियू ने, अभी तऽ पीबो नहीं केले। आ पीबै ना, तकर बाद चढ़त, तकर बाद देखबै दुनिया अहाँ सबके नजर में आबत आबे लागत। वाह वाह वाह! दुनू कुमारे छियै हाँ। कि दोनों के हम लोग बियाह अभी भेलै? शादी नहीं नो किए नो नो हैं। नो नो, हम लोग वहाँ पे पढ़ाई कर रहे हैं, अभी शादी उदी नहीं करेंगे। मेरा भाई का शादी हो रहा तब तऽ बॉयफ्रेंड सब रखने होबे? है। ये क्या बोल रहे हैं, पता है? नहीं, बाहर प्रदेश में रखे है छोरी सब, एगो छोरी चार चार गो बॉयफ्रेंड रखे है। गांव घर में तऽ नहीं ओते चले है। हम लोग वो सब नहीं है, ये है। अच्छा, अहाँ कनि पिरसियाम छियै, श्यामला छै। अहाँ नहि गोलकी से पूछै छै, अहाँ क्या गो बॉयफ्रेंड रखने छियै? कहियो, कहियो। हाँ, दिल्ली में जो है ना, वहाँ तो बहुत सारा बॉयफ्रेंड है। लेकिन यहाँ नहीं है। जब से बिहार आई हूँ ना, तब से बिहार में अभी तक एक भी नहीं है। यहाँ मोनो नहीं लागत होत ने? नहीं। वहाँ पर लोग के छोट छोट कपड़ा पहन के घूमत रहे है, यहाँ तो देखे छियै साड़ी में, लुंगी में, हमरा नहीं तऽ गमछा मोफरल ई सब लऽ के चलैत रहे ने। लेकिन यहाँ पर ना, जो बिहार में जो है ना, सो देहात, मतलब देहात की ए, तरह दाढ़ी है। वाले। तो देहात ताली के दो। ना वो लिया ना, लिया ना। गवार जैसा दिख रहा अरे, है। हम तऽ पूरा लवनिये मुंह में लगा देब। अरे, थोड़ा कम खाओ। मजा आ रहा है, मजा आ रहा है। आराम आराम से पीऊ, एक एक गिलास में आके चढ़े लागल तऽ कहली। आइए, यहाँ मांग में सिंदूरो बुझाइ के नहीं छै कनी कनी। ए, सिंदूर नहीं है ये। ता ये तो टीका, मंदिर गए थे ना तो ये टीका लगाया तऽ है। टीका यहाँ पर लगावे कि यहाँ पर नहीं। लगावे? नहीं, यहीं पर लगाते, हम लोग का फैशन है। दीदी। हाँ। कोई बात नहीं। दीदी। पियो, पियो, पियो। मेरा बॉयफ्रेंड मुझे धोखा दे के भाग गया, हरामी साला कुत्ता। कुत्ता को तो मैं छोड़ूंगी देखियो। नहीं। देखियो, एकटा बात कहल जाइ है कि जे भी सच्चाई होय है तो पैसे में आके लोग सच्चाई बात उगले लागे है। लोग गीता पर कसम खाई है, क्रिया कानून में जाए है त आ उ सब झूठ बजे है, आ लेकिन यहाँ जे पैसे में आयत तो सच्चाई बात उगले क्या लागे। हुआ था तुमको? मेरा बॉयफ्रेंड देखो कितना सुंदर है। ओए, ज्यादा नौटंकी मत कर, ठीक है? पियो, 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 बढ़िया से पियो। ए ताड़ी वाले। हाँ। तू मेरे से शादी करेगा, आँ? अरे बाप रे बाप, ए छौरी त बढ़िया ऑफर हमरा देलक हन, पीरा टी शर्ट वाली, क्या जींस बोल वाली। रहे हैं? यहाँ सुनो, क्या बोल रहे हो तुम लोग? सुनू ना। हाँ। हाँ, अहाँके हम पसंद छी। तुम मेरे वो कुत्ता कमीना से Very good, very much fantastic. Ram Ram, पगला गई है क्या तू? दीदी दीदी, तुम्हारे भी कभी बॉयफ्रेंड भाग जाए ना तब बिहार में आके लड़का पटाना, बिहार में आके। बिहारी लड़का एकदम दिल के साफ होय है, गमछा भले गर्दन में रखे, यहाँ के माथा में। देहात देहाती गवार होते हैं, देख नहीं रहे कैसी हालत है। चल यहाँ से। जब नहीं नहीं, पियो ना, देखियो तारी यहाँ के खत्म हो गई। मैं अब यहाँ सोचो, मेरा बहन जो पी रहे है ना, हाँ। उसको बहुत ज्यादा लगेगा। तारी मैं नहीं वाले? पीऊंगी, मैं नहीं पीऊंगी। तुम रोज तारी बेचना, मैं रोज बैठ के पीऊंगी। एकदम एकदम पिया, एकदम और- पिया। कहू तऽ कनिको ई छौड़ी सबके मनमे विचार होइ छै, घरमे बियाह छै, आँय, तैयारी एते भऽ रहल छै आ ई दुनू दिल्ली चलि एलै, 2 घंटा भऽ गेलै, कतऽ गेलै नहि गेलै, बाप रे बा। हे, लोक की कहतै, जींस पैंट पहिरने छै, लोक सब हँसैत हेतै, गाम घरमे तऽ ई सब चलै नहि छै। रे बा रे। हाँ हाँ। सुन, सुन। काका। हाँ। की भेला? कहलियौ की, हाँ। रे, हमर दुनू बेटी दिल्लीमे नहि पढ़ै छै। अच्छा अच्छा। से बियाह छै हमरा एहिठाम ने। हाँ, से तऽ देखलियै बाजा ताजा बजे। हँ, तऽ ओहि बियाहमे आयल छै, 2 घंटा भऽ गेलै, कहलकै बाबू अबै छी, कतऽ गेलै तखनसँ खोजि रहल छियै आ घरमे सबटा काज पड़ल छै। रे बौआ, दिन दुनिया नीक नहि छै, देखलियै? हाँ कक्का, देखलियै हन, मंगला नहि छै तारी वाला, तारी वाला। हाँ हाँ हाँ। ओकरे दोकान जैसन देखलियै जाइत। अरे मंगला के तारी दुकान देख। हाँ। ठीके कहै छै रो, हाँ, पर हाँ। धोखा नहि ने भेलो? नहीं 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 नहीं, हम देखलियै कथी कहै छै, पीला छै ने पहिने, पीला आ एगो या समतोला कलर का। हाँ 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 हाँ। हाँ, एमरे देखलियै जाइत तारी अथी मंगला के दोकान दिसन। ओकरा कथी करऽ गेलै? अच्छा ठीक छै, जो जो जो। हाँ। जो, हम देखै छियै, तारी दुकान पर गेलियै। पियो पियो। ए तारी वाले। हाँ। उधर मेरा भाई का शादी होता, हाँ, तू मेरे से शादी कर। एकदम करबै तोरा से शादी। तब से वही सट रहे हो। बाप रे बा, ई दुनू छौड़ी तऽ एहिठाम बैसल छै, हैं? हाँ, क्या कथी करिए? उधर ही जा रहे हो, मेरे तरफ भी कभी आओ। अरे अहों से ओतने हम चाहै छी, जकरा जते हम ओकरा चाहै छियै। उससे अच्छी हूँ मैं ना। ए ए ए, गई गई, ए छौड़ी गई, ए ए। हाँ? ए गई रे रे रे। हाँ। मेरा खूबसूरत दूल्हा राजा। हाँ। ए छौड़ी, ए ए। ए, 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 कौन है बुढ़े गुस्सा? निकल, चल निकल। बाप रे बाप, बाप के कहै छै खुशा। नहीं नहीं, मेरे ए, को जानू। और पीबै, और पीबै। ए ए ए ए ए मंगला। हम छी रे। हमरा लगे ग्राहक के तऽ हम ग्राहक के भगा दियै। और ए, दीजिए ना। साथ बुझै छी के छै ई? और दीजिए। बुझै छियै, तोहर बेटी है दुनू। ए तऽ जब बुझल चलो जे हमर बेटी छै, तै तू के तारी पियली रे? हाय, तब एकरा घर से पकड़ के लेलियै हन। शर्म नहीं हो रहा है कुत्ता का मीना, जा इधर से। अब जा, देखला, हट हट। इधर दीदी। दीजिए। पढ़ेला लिखेला के या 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 अंजाम होइ छै। देखियौ देखियौ, बाल बच्चा के लोग दिल्ली कलकत्ता बम्बई पढ़बै ला भेजै छै। कुत्ते कितना चिल्ला रहा है, इधर से जाओ, कान में शोर आ रहा है बहुत ज्यादा। गए बौआ गए, हम तोहर बाबू छियौ, बाबू। हाँ, बाबू। बाबू छियौ बेटा के। मैं मैं नहीं जानती हूँ कौन सा बाबू, कहाँ का बाबू, जाओ। बाप रे बा, नाक कान कटा देलकै, नाक कान। रे रे मंगाल रे, बाबू रे रे, इज्जत प्रतिष्ठा छै तोरा, जते ढौआ चाही हम देबो। हाँ, ए, बुढ़े ए, बुढ़े। ए, तुम यहाँ क्या करने आया? हम शादी कर रहे। हटो इधर, चल, हाँ। हट। बेटा बेटा। जानू। तोहर बाप देखै हौ, जब तोहर बाप देखै हौ। घर का लगे बेटा। प्रतिष्ठा हमर खराब हो हम लोग करेंगे इससे शादी। साथ तोरा पर केस कर देगा। है, हम कथी करबै? हमरा पर केस कर देबो, पूरा घर घरारी मैं भी बेचा शादी देबो। करूंगी तुमसे। बाप मैं भी रे करूंगी। बाप। मार दो, मार दो इस बुढ़े को, मार दो, इसी से मार दो, मार दो, मार दो। निकल। है, यहाँ पर मारा मारी यहाँ सब नहीं करू। देखो हमर धंधा के समय भाई, बिजनेस के नहीं टाइम। नहीं नहीं, मैं नहीं ग्राहक सब ये आवे के मेरा टाइम दूल्हा है। है, ये मेरा धंधा दूल्हा है, मैं बढ़े इसके से साथ बढ़े। मिलाऊंगी। जा चलो। ये बुढ़े बदतमीज इडियट अनपढ़ गवार को हाँ। भगाओ तो। हम भागो शादी जाओ करेंगे, इधर से जाओ शादी मुझे करेंगे, तब से शादी करा रहे हो करेंगे। कितना जाओ कहाँ से छौड़ी सब पड़ गेल हमरा पीछे से त जेबी मंगला छौरी सब नहीं मैं तुमको गाम में पंचायती तुम्हारी बैसे बीवी बो हूँ, बीवी, बीवी। ए गाम में हाँ पंचायती बैसे बीवी मैं तुम्हारी बीवी हूँ जानू जानू हाँ हम तोहर पापा बाबू बाबू अच्छा ठीक है चल चल एकरा सबके घर बबुआ पर छोड़ने तू अपने लेने चल कले कले लेने चल जे पाई लेबे से देबो चल कले चल जानू इधर उधर इधर नहीं इधर उधर इधर रास्ता नहीं है उधर हमर घर है जानू चल। इधर इधर चलो आइ तऽ दुनू के हाँ से तारबौ रे से तारबौ हाँ जे तारी दारू एहिठाम बैस कऽ तारी पीलकै एकर मतलब छै कि दिल्लीमे जे छै दारू जरूर पियैत हैत सुनलियै जे ओहिठाम एक पर एक फ्री दै छै रे बाप रे बाप।